चुनाना तऽ कमाल कऽ देलक। तऽ कमाल नहि करतै? बुझक, नीक नीक लोक के तऽ शादी विवाह नहि होइ है का, आँय? आ बहु बेटे छुछुआयल घुरै है, आँय? आ उ कतऽ से बियाह शादी कऽ देलका? से तू बुझले, तोरा देख किया जोड़ै छौ? आँय, तोरा बहु से नीक छै। तब देख काम दंगे भऽ गेली। हूँ? नीक नीक लोक के बियाह नहि होइया, टेढ़ बोकला बाबूजी, कहाँ से भऽ गेल? चलि। देखियौ ये कते सुंदर है ये। तो बड सुंदर कनिया है। तो गोर कते लागल। बड़ सुंदर तऽ तूहू नहि छके, तू नहि छके। हमरा क्या मारै छै? जकरा नसीब में जे रहे से न होइया। देखी, इएह भेलै नसीब के खेला, इएह भेलै नसीब के खेला। चूना लाल तऽ कमाल कऽ देलकै यौ। किस्मत ओकर टांग उठा देलकै। कहलियनि गे बाबूजी, अखनी तक हिनकर बेटा नहि एलै ग, कखनी गेलै? की कहू कनिया, हमरा अपने टेंशन यऽ, गेलै कखन से अभी तक नहि ले। आबू आबू बाबू, हम चलि एलियो। अरे तुरी भाई, ई ककर कनिया आनि लेली रे उठा के रे? गेदाय गेदाय, ई मौगी के छै? अरे तोरी बहिन। अयो, ई कोन मौगी के उठा के लिए लियो? बाबू, हम दोसरका बियाह कऽ के चलि एलियो। दोसर का बियाह? बाप रे बाप। एकटा मौगी पहिले से घर में है बैसल आ दोसर का फेर उठा के लऽ एलै, दू दूओ केना सम्हारतै छड़ा, आँय? बाबू, ई सब तऽ बरहम बाबा के चमत्कार छै, हुनके कृपा से हमरा दोसरका बियाह भऽ गेल। वाह, अपन रंग अहाँ देखाइए देलियै ने। हम दारू पीबा के छोड़ि गेली कि अहाँ नीक लोग छी, आँय? अहाँ हमरा रहिते हुए दोसर के उठा के आनि लेली, आ तू गे धोत छी, आँय? गे धोत छी, बियाह के केलिए मंदिर में से पूछिए, बियाह के केलिए कि नहीं मंदिर में से? बे, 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 की बाजै छी? आँय? बियाह के लिए ना सही बात नहीं कहे, बियाह के लिए। हम कथी केलियै? हम एहने चलि एलियै, आँय? से से अनुरोध दऽ देलियै ना। आइए। दलही दलही पर छै बाप के बाप दलही रे। ये मौगी, बुझ पड़ै है कि ड्रामा चालू हुए वाला है अंगना में, ताहि दुआरे टाटी हटा दी, दुनू आदमी लाइव देखब। हाँ। हाँ। हाँ, सही बात कहै। चल बे, चल घर, चल। कत्ता कत्ता? कत्ता घरे जेबे? कोन बियाह घरे? कऽ केलिए? कोन घरे? आइ घरे चल बे, चल। हाय, अतः साहब, हमरा रहते हुए दोसर मौगी बाप टाइप नहीं रे सकै छै। बाप। हाय, हमरा रहते हुए तू टच नहीं कर सकलिए। चल चल। काका, हाँ, तो कहै छ बेटा तऽ जुलुम कऽ देलकै, आँय? से तऽ देखबे करै छी रे। पहिले हे से है का, आँय? आ दोसरा कहाँ से उठा के लऽ एलका? इएह तऽ हमरा या ककरा कोन कनिया के उठा के लेलकै से? दुनू के बहु सम्हारतो ओकरा बुते, एकटा बहु तऽ हमर सम्हारलै पारे नहि लगै है का, आँय? आ दू दू बहु कऽ बाप कऽ रे लेलकै है। बाप। रे बजर खसुआ, तू की बहु सम्हारबी? देखी चूना लाल के, पहिले कुमार छले त भटकै छले, अब दू दू गो बहु ल के ऐश करे। तू त हमरा सम्हारबे नहीं करे छे, त दू दू गो बहु कहां से रखबे? तऽ खा कोई जो कुत्ता ना, नहीं त खा जो लकवा ना, डराउ ना। आँय? दसरा के आवे अथी हिंताई करे। तोरा हम सकबे नहि करै छी का। सकबे नहीं करे छे त बियाह कथी ला कैली? कोई फुट्टा बियाह के ला कैली? चल चल। चल चल, हमरा घर जेतै। हे हे हे। अहाँ के घर पहिले हमरा घर जेतै। पहिले हमरा घर जेतै। पहिले हमरा घर जेतै। ग ग ग ग ग ग, मौगी सब झगड़ा झांटी तू सब निकाल नहीं कर, बेरा बेरी बेरा बेरी जब हम सबके घर। मुंसा, तू चलबे हमरा घर के चप्पल से मार जाओ। आ देख दे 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 देख गई। नहीं नहीं, पहिले हमरा घर जेतै तब तोरा घर जेतै। अरे 2 घंटा यहाँ के घर जेबै आ 2 घंटा यहाँ के। तो पहिले चलो हमरा हमरा घर। पहिले आहा, जा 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 जा। चल हमरा घर चल। जा जा जा। हमरा बियाह के गाड़ी लेलकै गो, हमरा दुख दे कोरी बा कोर फुटा कही के नहीं तन। हम कहली नीक छै का, हमरा दुख दे। बाप रे बाप। चला पड़ी बा कही के पड़ी बा कोर फुटा टाटी वाला नहीं तन। बाबू। चल चल ए मुसा पड़ी बा कही के कोर फुटा कही के। आराम से चला। करपुटवा मरत रही फांसी लगा के, जे हमरा मरे नहीं देलक। अब कहां से करपुटवा बियाह को कलेला कबो नहीं केलक, जा हम दोसर बियाह कर ले छी। ए भगवान, कहीं हम एकरा फेरी में पड़ गेली। करपुटवा कनिया, हमर बेटा के तऽ गेलै? आय करे बेटा छले? हां। हाँ। तोरा दुआ कोई हमरे मार दे, मार दे, मार दे, बाप रे बाप। अरे बाजार खसुआ बरन झटा, इतना टाका अपने इतना टाका बेटा हमरा पुतला बनिया के बियाह करे मरत रही जे नहीं मरे देलक करपुटवा, आ हमरा से बियाह करे ला। की बाप रे बाप। गेल गया अपन बेटा की बा अपन का छी हम का छी। बाबू हो बाबू, मैं सारे ला, बाप रे बाप। आय बजर खसुआ, तू हमरा से बियाह नहीं करे त चाहिए दोसर। जाए जाए। देखी देखी, सब के मार दियो, मार। कथी मार दे? कथी? मार दे। बाबू। रे बउआ, हमर निकल ले रे। कनिया, गोर करू ना बेटा के बचेबै ये। खसुआ, तू कथी बच्चे भी बेटा के फेकुल तू मार देबै तो। बाबू, हाँ। बाप रे बाप, लगा फूट गोदल गई, बाप रे बाप, लाया के फूट गोदल गई जाके यार आज। खून तकरा हम चुएबै इहे कुकर के ढक्कन से। आइ कनी कोढ़ी बा घर से त निकल तू। अरे बाप रे बाप। की भेलो बउआ रे, की भेलो? बाप के यलुआ, तू कथी ले बाप बाप केने छा, आँय? सब बात तोरा हम बता दियो। तो बतेबी ना की भेलो? दुल्हन में घर में की बात होइ छै सबटा खोल के तोरा बता दिया। तू भन्ने नहीं कहले हमरा। भन्ने नहीं कहले बात। रे मनसा अतैया तू बुझा अतैया देख अत्ता कहाँ देखी अते बुझा हे बाबू बाबू हाँ बाप रे बाप, दू दू गो बहु मिलके हमरा मारि देत मारि देत। ब्रह्म बाबा के शरण में जाय पड़त, ब्रह्म बाबा के शरण में जाय पड़त। हो ब्रह्म बाबा, हम आबि रहल छी तोरा नंगा आराधना करे के लेल, आबै छी अहाँ अपन ड्रेस पहिर के। कोनो ब्रह्म बाबा नहीं बचत हम देखै छी कोन तरह ब्रह्म बाबा बचबै छै। जते बेर तू अंगना एबे जते बेर तू मारि खेबे। हो बाबा बरदान में दला केहन बा, हो बाबा सुनै छाक ना, हो बाबा बरदान में दला केहन बा, हो बा हो मरलक एर, हो मरलक एर सारा का देलक ढाऊ, हो मरलक एर सारा का देलक ढाऊ। हो बाबा आय केहन तू हमरा बहुत दऽ देलक किस्मत में। आय हम तोरा से मांगने चलिया एगो आ तू दू दू गो धरफड़ा के दऽ के चलि गेला। अब ओकर पछतावा हमरा भऽ रहल यऽ बुझल तऽ। आय केना जीबै नहीं जीबै आब तू यहाँ समस्या के हल कऽ सकै छह बाबा, तू यहाँ कऽ सकै छह बाबा। भक्त चुनालाल आँखि खोल, आँखि खोल भक्त। बाबा बाबा अहाँ फेर एलहुँ, अहाँ से हम नाराज छी, अहाँ किया एलहुँ फेर? आय भक्त तू हमर प्रिय भक्त छे, तू जखनी जखनी हमरा बजेबही तखनी तखनी हम प्रकट होबो। बाबा ई सब तो बात ठीक छै, लेकिन हम अहाँ से मांगने चलहुँ एगो कन्या, अहाँ दऽ के चलि गेलहुँ दू दू टा कन्या, आ ओ दुनू कन्या हमरा जिनाइ मुश्किल कऽ देलक बाबा, जिनाइ मुश्किल कऽ देलक। अब अहें बचा सकै छी बाबा, एहि दुनू कन्या से केना हम उबरबै, केना उबरबै बाबा? अच्छा भक्त, तो तू दुनू कन्या से परेशान छे? हाँ बाबा दुनू कन्या से परेशान छी, कोनो समस्या के हल खोजियो बाबा, अहाँ कोनो समस्या के हल खोजियो। जरूर भक्त, हमरा पास सब समस्या के समाधान है। हम तोरा वरदान दऽ रहल छियौ, जहिना तोरा जिंदगी में दुनू कन्या एलो तहिना सदा सदा के लिए हमेशा तोर दुनू कन्या छोड़ के चल जेतौ, हमेशा हमेशा के लिए। तथास्तु। हे बाबा बुझा बुझा बाबा के तऽ चलि गेल बाबा, ततेक ने धरफड़ायल रहे ना एक मिनट अटैक नहीं सके है यता। आय बुझा तऽ पिछला बेर नहीं तऽ मांगने छलियै एगो कन्या हमरा दिहा बाबा, आ से हमरा दूगो कन्या दऽ देलकै। आ एहि बेर कहलियै एगो कन्या के हटा दाग बाबा, आ से कहलकै कहाँ ना दुनू कन्या चलि जेतौ तोरा जीवन से। अब बुझा अब हमरा जिंदगी से दुनू कन्या चलि जेतै तऽ फेर हम कथी लेबै? आय नहीं हमरा घर जाके दुनू में से एगो कन्या के हमरा रोके पड़तै, एगो चलि जेतै ओहि लए कोनो गम नहीं, लेकिन एको के रोक लेबै। कनिया ई सब किया सैतै छियै? अब एहि घर में हम नहीं रहबै। एगो कन्या तऽ चलि गेल तऽ उहो तऽ रहू ने कन्या। नहीं हम एहि घर में रहै वाला नहीं छी। हे, की बाबू? हाँ बौआ। कन्या कहाँ है? ओ अतः छी जा। एगो अब एगो बात सुन ले तू। की? एगो कन्या ने हाँ। पर घोड़ा वाला आयल छै लोक चलि गेल। लऽ के चलि गेलै? हाँ। अरे बा, तू रोकल हक नहीं ओकरा? हम रोकलियो मगर नहीं रुकलो। बुझा। आ इहो कन्या हबे कपड़ा सब सैते छै इहो जाय। हे, केहन बात करै छी? आँय, बैग में कपड़ा सब किया राखै छियै यहाँ? किया रखै छियै? जाइ छियै हम। जाइ छियै? हाँ। बुझा। अरे एगो के एगो तऽ चलि गेलै, कम से कम अहाँ तऽ रहू। आँय। पहिने जे हमर शादी जे हमर मम्मी पापा करै छलै हाँ। से लड़का आब दारू पीना छोड़ि देलकै, दारू पीना? 50,000 के महीना कमाइ छै। अरे भाई। हाँ, घर बनि लेलकै 2 मंजिला, हाँ। तऽ हम अहाँ लग किया रहब? अरे भाई, ए देखी, हे, हे, अहाँ तऽ हमरा से बियाह केने छियै ना, अहाँके मांग में सिन्दूर हम भरने छी ना, आँय, केना छोड़ि के चलि जेबै अहाँ? मांग में तऽ उ रास्ता पर के सिन्दूर छलै। बुझा। सिन्दूर होइ छै महगा, जे बियाह जे होइ छै तऽ महगा सिन्दूर लऽ कऽ। ई 2 रुपया 3 रुपया वाला सिन्दूर लऽ कऽ नहि छै, उ बारिश से लऽ धोखरि गेलै, चल गेलै। अरे तोरी बहिनी, तोरा माय के 2 रुपया वाला सिंदूर देने छलै, तो अब केना टिकलै से कह। आ तोहर बेटा कन्या के की छौ अथी? बुझा। हम की जाने गेलियै एकरा की भऽ गेलै मन में। ये की? देखू ओना नहीं ख्याल करू, हे रहू ना। अरे जे भेलै जे भेलै ओहि बात के बिसरि जाउ। किया? अहाँ किया रहू से? अहाँके सौतीन के देख के नहि डाह होइ छल तऽ सौतीन के अहाँके तऽ चलि गेल, अब अहाँ अकेला रहलू, खुला आजाद रहू एहि हाँ, घरमे। तऽ अहाँ लड़के हमरा कोन फायदा हैत? चल लऽ कऽ हम जा रहल छी, अहाँ अकेले ए, रहू। कन्या, हाँ, नहीं, गोर लागै नहीं, कन्या। ये, ये, बुझा, मारबै, बुझा। ले ना, बाप का रे, बाप ले ना, शर्मा नहीं तबे, खाली ले ना लगबै छै जी। बाप के, एगो अगर नहीं छली, तऽ दोसर के किया मानही? आँय, एगो के बेटा का मेंटेनेंस करे में बेटा की लागै छै, तबाह होइ छै। आ दू दू गो लेली, क्या तो ले ले नहीं तू। ले ना, एको गो रुकलो। वाह नहीं तबे, छी गरीब। अबे जे देखै छी महल वाला के सपना। वाह, अखन मन हिया लिया केते। याद करो उस दिन जिस दिन बर्तन माजा करते थे। हम चूल्हे फूकते थे, आप टोकना चढ़ाते थे। बाबू, ओ बौआ, ई दिन कहिया तक काटैत रहब? आय बौआ, हम तऽ अपने गरीब छी। जहिया से तोहर बहू एलो दुनू, तेरा से घर के कंगाल कऽ देलको, सब चीज सधा देलको। हम चाहै छी गरीबी से कहिया छुटकारा हमरा मिले। ओ तऽ गरीबी से तू छुटकारा पाबै ला चाहै छह? हाँ। तऽ ठीक छै, यानी कि तू अमीर बने के सपना देख रहल छक नाय? ब्रह्म बाबा, हम आबि रहल छिया तोरा आना फेर एगो अर्जी लके। ब्रह्म बाबा, हम आबि रहल छिया। की करतो ब्रह्म बाबा रे? ब्रह्म बाबा की करतै? अरे हमर अर्जी सुनथिन आ जरूर हमर मनोकामना पूरा करथिन। बाबा, ई छोड़ा के तो चल गेल से नहीं के। बाबा हो बाबा, के घसला कपार में, बाबा हो बाबा, के घसला कपार में, लागैया कि मर जेबै कांचे कुमार में, बाबा हो बाबा, कि घसला कपार में। भक्त चुनालाल, आँख खोल, ताक एम्हर। बाबा, बाबा, अहाँ फेर हमरा दर्शन देलहुँ, फेर दर्शन देलहुँ। कोना नहि दर्शन देबो भक्त, तू हमर प्रिय सेवक छे और सेवक के भगवान जरूर दर्शन दै छै। बाबा, पहिला वरदान अहाँ से मांगने छलहुँ तऽ यहाँ हमरा दू दू टा कन्या देलहुँ पहिला वरदान में, दूसरा वरदान में दुनू कन्या के यहाँ हरि लेलहुँ, लेकिन यहाँ नंग एगो वरदान और बाकी है, वह वरदान मांगे ला एलहुँ अहाँ नंग। भक्त, हमरा सब याद यऽ, तोहर तेसर वरदान हमरा पास छौ, ताहि दुआरे मांग। तो की मांगे छे? बाबा, कुम्हारो के जिंदगी जी के देख लेलहुँ, अरे बियाह केला के भोगो विलास कऽ के देख लेलहुँ, कोई में की आनंद आबै छै, लेकिन गरीबहा के जिंदगी जियल नहीं जाइए बाबा, गरीबहा के जिंदगी नहीं जियल जाइए। हम चाहै छी कि एक बेर मतबरहा बनि के देखी कि ओहिमे की आनंद आबै मतबरहा में। ताहि दुआरे बाबा, अहाँ से हम तेसरा वरदान इएह मांगै छी कि हमरा मतबरहा बना दिया, धनिकहा बना दिया, ताकि गांव में सबसे अमीर रही हम। जरूर भक्त, तू जहिना चाहे छी तहिना हेतै। तोरा हम वरदान दै छियौ, ई गांव में, समाज में, ई टोला में, मोहल्ला में सबसे बड़का अमीर व्यक्ति तू ही होबी आ पूरा दुनिया के नजर तोरे पर रहतो। हे बाबा, बुझक बुझक, बाबा फेर चलि गेलै। अद बोलिया बोली सुनै छै आ चलि जाइ छै। बाबा के कहलियै हमरा खाली अमीर बना दिया, लेकिन बाबा ते कहलखुन कि तू ततेक बड़का अमीर नहीं हेबी, ततेक बड़का धनिक नहीं हेबी कि दुनिया के नजर तोरे ऊपर रहतो। बुझा, खैर कोई बात नहीं, लेकिन देखै छियै अमीरो बन के की ऐसबाजी छै। आयो, एक बात पता चलल अहाँके? कोन बात? चूनालाल एकाएक अमीर केना भऽ गेलै? पहिले एक मंजिला बनलकै, दू मंजिला बनलकै, तीन मंजिला बनलकै। हमरा तऽ ई बात बहुत खटकि रहल है। ये ये हमरो तो वएह बात के आश्चर्य लागि रहल है। आँय, कि अपना सब जे है टूटल झोपड़िए में रहि गेली आ उ सरवा एकाएकी जे है बिल्डिंग के खड़ा कर लेलकै। आँय यौ, हमरा एगो बात मालूम चलल गांव घर में। हाँ। उ ब्रह्म बाबा के बड पूजा पाठ करे है आ उहे ब्रह्म बाबा ओकरा हर चीज के वरदान दै है। बताई भ गेलै अहाँ ब्रह्म बाबा, ब्रह्म बाबा। आँय, काल्हि से हमहूँ पूजा तैयार शुरू शुरू कऽ देबै तऽ हमरो कहियो ने ब्रह्म बाबा दऽ देतै। हाँ, बदर खसुआ लगन कहियो नहेबे नहि करे है आ पूजा पाठ करे है। नहीं हम नहाय छी, नहीं अहाँ नहाय छी। सब पाप कोनो में बात कहियो नहीं है। भगवान ने बरसी नहीं है। जहाँ साफ सुथरा रहे ना भगवान उहे प्रवेश करे है। तोरा कहै की मतलब? हमरा कहे के मतलब हम है। पूजा स्टार्ट कर दिया ता नहीं देखी लोग के श्रद्धे में हर चीज मिले है आ नहेबे नहीं सुनेबे आ इनके रहबे त केना होते, केना बड़का लोग बनते? भगवान के श्रद्धा मन से पूजा पाठ ही करे से आगे इंसान बढ़े है, नहीं तो सारी जिंदगी नीचे ही रह जा। कभी चूना लाल नहीं तो ऊपर नहीं जा। गे रहे दी ना, अमीर अमीर कहै छी ना, हैं? लेकिन तेहन गांव है डकैत के जे कहियो ना कहियो जे पेस्टल भिरा क आ सब धन संपत्ति छीन छीन लेतै का। आई देखा बाबू, ब्रह्म बाबा की कृपा से आई गरीबी की दलदल से निकल के आई अमीरी में एलो। अमीरी के हवेली में एलो हन। आई लोग के पास है एक मंजिल दो मंजिल, अपना तो तीन तीन मंजिल है मकान। हैं? एते आसान बंगला, देखा कितने बड़का टीवी, कितने बड़का घर, कितने बड़का टेबुल, एते सपनों में देखने चला बाबू आए तरी। नहीं नहीं बौआ, नहीं सपना में हम देखने छलियै बौआ। हाँ बाबू, अपना सबके देख के हाँ। पूरा गांव चलि रहल छै। अरे जरे दा ना, जे जरे ही तकरा जरे दा। से तऽ सहिए बात छै, हम तऽ नहि मानै छियै ब्रह्म बाबा के, आब तऽ हमहूँ पूजा करबै। हाँ बाबू, ब्रह्म बाबा के पूजा में पूजा करबहक, हुनका आशीर्वाद से दिन दुगुना और दुगुना। आब हमरो विश्वास भऽ गेला। के बारी खड़ा रहले बाबू, देखा खतम जा के छी। हमर नाम ये डाकू चूतिया, हमरा के देख के सबके हो जाए छै खड़ा खटिया। डाकू चूतिया, एकरा कतऽ से पता चलि गेलै? अब कतऽ से पता चलि गेलै से देख के बाबू। हाय, कहाँ भागै छै, कहाँ भागै छै? निकल बाहर, बाहर निकल। हमरा छोड़ि, हमरा छोड़ि, हमरा छोड़ि। ए ए, दुनू बाप बेटा नुका नहीं बाबू। नुका नहीं। हमरा देख के तो अच्छा अच्छा लोग कांपै छै। जाहि गांव में हम चल जाइ छै ओहि गांव के रौनक बदल जाइ छै। देखू, हमरा नए नए धन बीत भेल हन, हमरा भोगै दिया, अखन भोगै के समय या भोगै दिया। अहाँ कुछ नहीं करू हमरा। हाँ, तोरा नया नया तू अमीर बनला है। एहि गांव में जे नया नया अमीर बने छै ओ हमरा 3 लाख टैक्स दै छै पहिले। 3 लाख टैक्स? अहाँके कथी के टैक्स दू? आय, अहाँके कोनो एहिमे मेहनत लागल या जे अहाँके टैक्स करू? आय, देख, हमरा इशारा के बिना एगो पत्ता भी नहीं हिले छै, एगो चुमुन्नी भी नहीं बैठे छै, तो तू कौन सा गली में छै? नुका नहीं, नुका नहीं, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। हाथ खड़ा कर, हाथ खड़ा कर, एमरा, एमरा कर, चल एमरा, चल एमरा, चल एमरा, हाथ खड़ा कर, हाथ खड़ा कर, हाँ। बाबू, भागा हाथ से, भागा हाथ से। अरे, कहाँ भागे? कहाँ भाग रहा है? एक कदम भी आगे बढ़ेला तो तोरा दुनू बाप के गोली मार देबो, मार देबो सीधा। चल एमरा, चल। कथू नहीं भागब बाबू, कथू नहीं भागब हम। हमरा तोरा मालूम छौ हैं एहिमे कए गो गोली छै? एहिमे, एहिमे 6 गो गोली छै, 6 गो गोली और 3 गो तोरा मारो और 3 गो तोरा बाप के। यही में बैठ के दुनू बाप के ढेर हो गए, ई पूरा धन संपत्ति हम लूट लेबो, लूट लेबो। बाबा बचा ले, बड़ा बाबा, बड़ा बाबा बचा ले, बड़ा बाबा हमरा दुनू बाबू के जा। बरहम बाबा बचा लिया तोरा, कोई बरहम बाबा नहीं है तो बचावेला कोई ना। बड़ा बाबा, बड़ा बाबा बचा लिया, बड़ा बाबा। हाय, बस। बड़ा बाबा। बाबा की जय, बड़ा बाबा की जय। नहीं, नहीं, बड़ा बाबा, नहीं, छोड़ दिया। बाबा की जय, बड़ा बाबा की जय। हम नहीं चाहिए भाई, बड़ा बाबा, बड़ा बाबा हमरा माफ कर दिया। देख, हमरा सेवक के जे भी क्षति पहुंचावे छै ना, ओकरा मदद करेला हम जरूर आबै छी। ताहि दुआरे के बाद तू हमरा सेवक के कोनो क्षति नहीं पहुंचेबही। नहीं, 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 ब्रह्म बाबा, हम कोनो क्षति नहीं करबै अहाँके सेवक के, हमरा माफ कर दिया। जय हो ब्रह्म बाबा, जय हो ब्रह्म बाबा। बाज भक्त, और कोनो बात, और कोनो मदद चाही तोरा? नहीं, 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 अब कोनो मदद नहीं चाहिए बाबा, कोनो नहीं मदद चाहिए। अरे यहाँ से हम 3 वरदान मान लो, तीनों के तीनों हमरा रिएक्शन कऽ गेल, तीनों के तीनों रिएक्शन कऽ गेल। ताहि दुआरे बाबा, हम जाहि दुनिया में छलहुँ उएह दुनिया में फिर से जाय लए हम तैयार छी। हमरा उएह दुनिया में दऽ दिअ। जीवन जिए के लेल हमरा सही तरीका बता दिया, सही रास्ता बता दिया बाबा, सही रास्ता बता दिया। भक्त, इंसान के हमेशा सादा जीवन और उच्च विचार रहवा के चाहिए। हाँ बाबा, सही बात कहलिए, यहाँ सही बात कहलिए। अरे इंसान के तो सादा जीवन और उच्च विचार रहवा चाहिए। सही है कहले बाबा, हम यह जिंदगी चाहे के सादा जीवन उच्च विचार। हमेशा प्रभु जी से इक्केटा विनती करूं कि प्रभु जी इतना दीजिए जामे कुटुम्ब समाए, मैं भी भूखा ना रहूं, साधु ना भूखा जाए। अरे वाह, कते नीक बात अहाँ कहलिए बाबा। बाबा, एकर मतलब की भेलै? हमरा कहे के तात्पर्य ई है कि प्रभु से हमेशा एक ही प्रार्थना करूं कि हे प्रभु, हमरा इतने धन वित्त दिया जाहिमे हमर गुजारा भऽ जाए, हमर परिवार के गुजारा भऽ जाए, आ दू चारि टा साधु महात्मा हमरा घर पर चलि आबे तऽ ओकरो भोजन करा सकी। अरे वाह प्रभु वाह, कतेक नीक ज्ञान हमरा सबके देलहुँ अहाँ। हे प्रभु, ई बात सुनि के हमर जीवन धन भऽ गेल। हाँ प्रभु, अहाँ सही राह देखलहुँ हमरा सबके, और अहें राह पर हम चलब, अहें के बात पर हम चलब, आइ थाइ के बाद अहें के बात पर चलब। गलती सलती हेतै प्रभु तऽ माफ कऽ देबै, माफ कऽ देबै प्रभु। जय हो बाबा, जय हो, जय। बाबूजी। हाँ? बाबा चलि गेलखुन बाबा चलि गेलखुन नहि छी चलि गेल बाबूजी केहन सुंदर सुंदर बात कहै छलखुन बड़ा बाबा दर्शक बंधु और अहाँ सब देखलिए ना सही बात कहलखुन ब्रह्म बाबा हैं? कते सुंदर सुंदर बात कहलखुन ब्रह्म बाबा उएह बात पर अहूँ सब चलब अरे सही बात में कहलखुन ब्रह्म बाबा हैं? अरे कखनो कखनो तऽ इंसान के ज्यादा धनो भी जान पर चलि आबै छै हैं? ताहि दुआरे भगवान से एतबे प्रार्थना करू कि भगवान हमरा एतबे दिया जाहिमे हमर हमर गुजर बस कनेतो कटि जाय हमर परिवारके गुजर बस कनेतो कटि जाय आ जे दूगो चारि गो सर कुटुम्ब आबै ओकरो गुजर बस कनेतो कटि जाय ताहि दुआरे ज्यादा धनो भी नहि हेबाक चाही नहि तऽ कखनो कखनो ओहो जान पर तुलि जाइ छै यौ कहै नहि छै लोभस पापस कारण लोभे पापके कारण होइ छै ओते लोभ नहि करैके चाही कखनो इंसानके ताहि दुआरे अपने सबके कहै छी हमर अगर वीडियो नीक लागल हुए तऽ ज्यादासँ ज्यादा अहाँ सबके कहै छी शेयर करब आओर लाइक करब आओर चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब आओर एगो बात आओर कहै लए चाहै छी कि हम कोनो धर्मके ठेस पहुँचाबैके काज नहि केलहुँ हन ताकि अहाँ सबके राह देखबैके काज केलहुँ हन ताकि ई वीडियो देखके अहाँ सबके किछु सीख मिले ताहि दुआरे प्यार दुलार आशीर्वाद बनेने रहबै हमरा पर।